बात की करिए नहि करिए तऽ कुछ नहि फुराइ हाथमे तऽ एको रुपैआ हेबे नहि करे। आर केओ कनि मनि गुटका पान लए रुपैआ भऽ जाइ छलै, अभी तीन तीन चारि दिन के एको रुपैआ नहि होलै। बाहर कहै छै एकरे बेच देबै तब तऽ पैसा भऽ जेतै। हमरा चाहै छी ओकरे आइ चूना लगेबै, जाइ छी बेच देबै, तकर बाद तऽ हमरा पैसा तऽ भइए जेतै खाय पियै लए। अरे बाप रे बा, मारि देलकै करेंट। अखन तू हाथ एतऽसँ हाथ। अरे तोहर जवानी के चढ़ल नशा हमरा केलक अपसेट। अरे बाप रे बा, मारि देलकै करेंट। अरे बाप रे बा, मारि देलकै करेंट। देखा जा जो दुनू गोरा रखी हाँ बच्चा का ई जीवन मांग भैंसी दुनिया बेईमाना मा। हाँ। आय। तोरा से एगो बात करे के छलो जरूरी है। कोन बात करऽ के छलो? कहिया? हाँ। हमरा लग एगो एहन चीज है। हाँ। जे हमर पुरखा के है। पुरखा के है? हाँ। खानदानी? खानदानी है। तऽ हम कथी कर नाचू? ई नाच कथी करबह, हमर बाबा सब छलै ने। हाँ। तऽ एके बाजी मार छलै, केहन केहन के घेट एके बाजी उड़ा दै छलै। जो जो खुनिया खानदान के खुनिया छौड़ा तो कैला आई हो। ई अद्भुत सामान है। तऽ हमरा कैला देखबै छौ? पुलिसबा के फोन करिया। अरे पुलिसबा के कैला फोन करबह? गोरहनी जकाँ छै, चीर कऽ डार निकालि नहि। देतौ से कहि दै छी। कहलियै एकरा बेचबै। बेचबौ? हाँ। तऽ हाट पर जा ने। ई हाट पर थोड़े बिकेतै। हौ। आँय। एकटा बात सुनो ने। कते बात सुनिए? कहलियै कथी? हाँ। ई जैतियै बाजार और में बेचै ला ने हम। हाँ। तऽ हम ठका जैतियै। तू आँय? छ अपन आदमी ने। हाँ। ताहि दुआरे तोरा ले लिए बेचै ला। यारो तोरी के एने कथी सब है? ई एंटिक सामान है। ई एंटीक? एंटीक? हाँ। एंटीक हो तऽ कैला एलै हमरा देखबा ला बिझेला सामान? अंटी ना, एंटिक। एंटीक। एंटिक। एंटीक। एंटिक कहै छियै ता। गे दैया गे, ये कोन इंग्लिश बात बाजि देलकै? लेब? हाँ। जो पहिले सामान के चिन्हबै परेखबै तब ने। हाँ, ला ला। जा सुनै छी गै आ गै या निया हमरे सब बेचबा? हाँ। कते में देबू? ई 1 लाख के। या दिया गे भाई, सब बेचबै तऽ 1 लाख नहि होती अखनी। कथी कहै हैं? छियै? कथी भेल? कन कन देर आराम करल, छाती फटे सुन ना। आंटी के की कथी कहै है ई है? अंटी ना, एंटिक। कथी एंटी? एंटिक ई है। सामान है। सामान। ई एंटीक सामान है? हाँ। ये एंटीक मतलब कथी भेलै? गय my गे, एंटीक मतलब ई भेलै बहुत पुराना, बाबा आदम जमाना के। ये जमाना आहे, के। जे सामान अखन सपनो में नहीं सोच सकै छी से भेटतै, तेहन के ये एंटीक सपना कहै। में जे नहि सोचै छै से आंटी के भेट जायत। बा, अहाँ तऽ मूर्खे मूर्खे रहि गेल। आई बौआ, ई कतऽ से ले लिए एते एंटीक सामान? ई हमर बाबा वाला है। बाबा वाला? हाँ। सुन ना, 1 लाख के कहै है, कते में देबह? 1 लाख। 1 लाख में? हाँ, तू छ तो तोहर तो मिला के दऽ दै छियै 80 तक ला में। सुनो ना। आय। एंटीक सामान है ना। हाँ। तो एहन सामान सब करोड़ों में बिकाई है। गतिया के। हाँ, एकरा की कहू? हाँ। ई 1 लाख कहलकै, 80 में कहलकै ना। हाँ। एकरा कथी कहू, 10 में दऽ दियौ। ई 1 लाख में अपना सब बेच लेब, नहीं तऽ बाबू के दऽ देब। या अच्छा ठीक है। बाबू के दऽ देब, बाबू के हरा गेल है ना। आय। हाँ। सुन, ई तोरा 80,000 में ना कुत्तो बानर नहीं पूछ, बुझले? जा फूल गठैक ललही गे, एना कर धौआ दही ना। हाँ, जल्दी लाब, लाब लाब। हौ। हाँ। एगो बात कहै छियौ। क्या गो कहबो, कह ना। फेन बादमे ने कहियौ हुआ जे हमर फौसा दऽ दा, एना सस्ता भऽ गेलै। हम हम एक एक रुपैआ आदमी छी। बाक तोरा हम ओहन आदमी लगै छियै? हमर बाप के फौसा छलै, हरा गेल ने, तऽ ओकरे दऽ देबी। देख, हमहूँ नहि बेचे वाला छलियै। हमरा पैसा के कमी भऽ गेलै तब बेचलियै। गेला भी गए। बाबू तऽ खुश भऽ जेतै ली। हते लिअ, लए जाइ छियै। ला ला, गोर के ला लागी छै, ओकरो मालिक छी हम सब। जा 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 ना, जल्दी जा ना। एहि पर एगो की जे कहे रखी हा बचा कऽ ये दीवाना मा हो रामा। दुनिया बेईमाना मा। गीत गाबऽ से बेसी तऽ थूका फेकै छी। चल ना तऽ थूक चाटिया थूक चाटी कहीं के। मामा ने बाबू तऽ खुश भऽ जेतै बाबू के। बेईमाना मा रामा। बाबू बड़ खुश हेतै, बाबू के हरा गेलै ने फरसा। तऽ चल ना बाबू के दऽ देबै तऽ खुशी से अपना सबके बड़े मानदान होतै। कोई जमीनो नहीं लिखा दी। ई बाबा आदम के जमाना के करोड़ों में एकर गिनती है। हाँ आंटी के आंटी। अंटिक नहीं एंटिक। है दुनिया बेईमान मारा मा दुनिया बेईमाना मा। घरमे छै कि नहि छै? ललुआ रौ ललुआ। बावेले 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 बावेले। खुशी से हमहूँ कते पाछा भऽ कथी के खुशी छै? कथी भेलो से खुशी होइ छै? सुना ना। आँय? अगर सुनै छी गाय। हाँ लेने आओ। लकैया। कथी रौ? एहन चीज देखबा ना, एहन चीज देखबा ना। हाँ। बेहोशे भऽ जा। बेहोश भऽ जेबै मतलब? पागले भऽ जेबै। मतलब जकरा तो रने बने छिछियाइ छला हा तकै छला हा वो सामान तोरा यूं के यूं भेटियता बेटा के कृपा से। कथी रौ? आ पुतहु के नहीं? अब पुतहु के कृपा से सब काम बन रहा है। रही ना। ओना नहीं कर हमरा कह केना ना। ओहने दऽ दियै बाबू देखबै। देखावन कथी चीज है? बाबू अहाँके खुशी से मरि नहि जाउ। दही ना। बाबू बल हॉस्पिटल के दवाई खैले छियै ने अभी? ठहर के कहल कथी है? दिमाग खराब। शुगर के रे देखबै छियै। देखैयै गिनती गनु ने। रेडी 1 2 1 2 3 कभी होगा फ्री तब। रेडी रेडी 1 हमरा ई सब नीक नहीं लगै। 2 3। या देखू फरसा खानदानी फरसा हम सब कीन देलियै अहाँ सबके अहाँके लागे। की बुआ रौ? कहाँ से लौला हो बेटा ये ते सुंदर फरसा। तो कतऽ जानलै एते निमन? ये एकटा मूरख बच्चा आयल छलै बेचै ला। ठैके लेली। ठैके लेली ओकरा। तो छला हा तो कहै हमर फरसा नहीं हमर फरसा। मजबूत छौ सगरो छै बुआ रौ। खानदानी है तऽ बहुत बड़ी पुरान बुझाइ छै लेकिन। हाँ यहाँ सब जी जन्मो नहीं लेने छली ना बाबू। तो ये के है। आ बाबू नहीं से तऽ बुझाइ छै। आ बाबू वाला गीत। आ कोना तकलियै हम दूरा तकलियै घर में तकलियै हम नगरा तकलियै। कहाँ से लैली है पुतहु एते सुनर फरसा कहाँ से लैले हो। बाबू या बाबू बाबू खुशी ने पसंद खुश एलै ना। हम पर तोरा बुझले बात छै आ 2 महीना से बेसी भेलै अपन जे छलै उ। हाँ? हमर दादो के दादा परदादे जमाना के छलै फरसा एते सम्हारि के रखलियै से कतऽ बिला गेलै कोन देखा। जोग में हरा गेलै पते न चललै। देखा ये आंटिक है बुझला? एंटीक, ये आंटिक है एंटीक। ये आंटिक है मतलब बहुते पुराना हैं? हाँ तो अपनो वाला बहुत पुरान छलै ने। हाँ तो बुढ़वा और के जवान अथी उम्र भ जाए तो मर जाए ना। इहो तहिना बुझाइ तोहर छै। फरसा मरि गेलो। ककर जे लेलही बुआ लेलही कि देलकौ कोइ? नहीं किनली 10,000। कथी? आँय? 10,000 ने देलकै या 1 लाख के सामान। हे रौ, ई 10,000 के सामान छै। तो ये भेटबो नहीं करी है। लाखों रुपया देती तो ल लेती हम। से तो आइ काल्हि के जमाना में कहाँ बनै छै। बाबू हम तो घरो धर रोटी राखि दऽ ल लेती। परसू कुमार ठुमक ठुमक कने कहना ताहि दुआरे देखलियै। रे चुप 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 आँय? चुप आँय? चुप। बजै है फरसा। कथी देखलौ? बजबै। सोना है। देखै है बुझि गेलै उ कते एंटी खै गई। सोना होते। देख ने कते बधाई देते हमरा से कते मान मान। रे सोना के तू झूठ के हमरा हे, हंसी कर के बहाना मोर करै छी। छह। आँय, बहाना आँय, कथी ई अपन वाला फरसा है। भाग जो हुआ नहीं बुढ़ौला कहीं के। ई अपन वाला है के 10,000 में किना 10,000 में 10,000 में से किनला। किना दियाई। तू ही जब चोरा के रखले चल हम बुझ देखला वना ना कर। तू देख अपन वाला में फूल वाला बूटा चले कि नहीं देख वह घास रुक अरे देख गय my गय छै देख आ अही के खातिर हम क्या बात है भाई? 2 महीना से क्या दैया आ 2 महीना से हम बौआ रहल छियै खातिर चोरी करके अपने घर में अपने चोरी। के क्रिया के साथ लिया। आ मर जाओ नहीं हम चोरी कर दे लिया बाबू अही लगा हम फाड़ देबो देख जी अपन ऐ अपने तो आए लेकिन हम सब अपने किन लिए तू 10,000। सब झूठ बजै जाओ। ना गोर लगै छै सही बात कहै छी। ई तऽ जखन ये फाड़े के हो तो ओहि छह सर अदुआ पीपी के फायदा ना। ककर देलही? पीपी। पीपी। हाँ 10,000 जे देलकै या। पीपी के तऽ हम बीचे बीच मर्डर कर देबै ओकरा, हम चीर देबै। चल ने, हमहूँ गरियाबै छियै। ओकरा छोड़बै नहि। बेचबै पुतबै। लेकिन वैसे पहिले 10,000 देलही किया? गया गए। किया देलही 10,000? हम कहलियै हमर बाप ओहि ला खर खर कतल है तऽ कीन दै छी। तू अपने वाला अपने दऽ कऽ तू 10,000 देलही? नहीं चिन्ह सकली बाबू। बुद्धि है वक्त है बुद्धि। जे चुनकी वाला बौना रे, तऽ केना कऽ हमरा ठकि लेले रे। देखी अपन जियाई। हाँ। कहली 10,000 बर्बाद कऽ के ले कहते है ओकरा खो दे बीच बीच भांग के। कतऽ होतै वो अपने टोला नहि होतै ने, चल ने अपने चल। टोला नहि होतै ने। चल आई के रहो। गिरा है। हल्ला करते जाब तो नहीं बुझ जतै, चुपे चापे जाओ ना। केहन चुपे हेलो। से आबै छियौ ने। हे भगवान, केहन अनबुझ आदमी है कि जान गेलिए। या हमहूँ आबै छियै। 8 9 10। आइ तऽ लडुआ के तऽ पूरा मूर्ख तऽ बना के छोड़बे केलिए। ओकरे घर के चोरी फरता ओकरे हाथे बेच लेलिए। चल चल यानी आबै। दारू पीबे। हेलो। आय, उठता। कथी वाला? निकल। 10 मारबै खरा मुँह होतौ कुपारे। कथी वाला? मारबै। बउआ रो। फरता कोन मिस्त्री ले कतऽ बनबेले छली? ई फरता कही- मारे छै कैला बाद छी ने। बाद में तऽ फुरि रुक जा, चुम्मा लऽ कऽ मुआ कही केना दै छी। ई फरता हाँ। कही ना। हमर परदादा के छलै। तोहर परदादा के? हाँ। बाप तोहर देखने रहोगी? बाप हमर नहीं। हे रे सार, चीर देबौ झूठ बाज छै आइ। हम रे बाप के लऽ कऽ तो कथी बुझै छै चुनकी वाला। सुता के हम खत्मे कर कुत्ता बच्चा के बीचे बीचे। हाथ पकड़, हाथ पकड़। बस बस। कतऽ से आनले? तू हट कर। कतऽ से आनले? कह कह जल्दी कह। कही कतऽ से आनले, कतऽ कतऽ से आनले, कही ना कही। जल्दी बाज। बरसा तोरे घर में तो लके चलि आयल छलियै। ज्यादा याद। अगली। लऽ के नहि आयल छली, चोरैने छली। हमरा चोरौले छलियै 2 महीना पहिले। दवा कहाँ हौ? दवा कहाँ? अरे तू हमरा सबके मूर्ख बनेली? आँय? वाला। हमर एको रुपया नहि छलै। दवा हमरा के तू चोरी करबे तोहर माता और बाप नहीं खियबै। हां, गए, अपना हाथ में गानी लागल ओकर। आँय? पाइ निकाल। पाइ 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 दऽ दा, अपना सब कमजोर छै, बुढ़वा के छोड़ दे ना, खा जेतै। ले। हाँ हाँ। 5 रुपया डाले देते। अथी 5 रुपया। धऽ दऽ ना, ओइ ओइ जोग ना जोखनी में धऽ दऽ। कही तो अपने गांव के भगे ना करतै। फिर भी एक बात है वही जगह घर पर बैठ चली। नहीं, हमने बजौने छलियै मोबाइल फ्री में लऽ लेली, चल ना। फिर कही तो आइयो बाबू, आइ रे अपने गांव के, अपने गांव के भगे अपने गांव के आदमी के ठकै छै। तोरा लाज शरम नहीं हौ? आइ माता बीएससी केने संस्कार। हम या कनिको पढ़ल लिखल रहती तऽ सरसा तऽ बिगाड़ि देती। यह तो कहल के लेबै कहि के। तऽ तोही तऽ यह कहली कहल के एमटी लेबै। के है, इहे कहलकै एमटी के है, लऽ ले। सार एंटी एंटी करा के सामान देखऽ पड़े है। तब एकरा थाना पर लऽ चलू, थाना में लऽ चलू तभी बुझतै। नहीं। गाँव समाज के ओकर मतार गरिए तो मोबाइल लऽ लेली ना। मोबाइल लऽ ले। लावला। माँ तऽ चित्त कऽ देतौ अखन। बउआ रे, तोर जे मोबाइल दे। मोबाइल कने चला। आइ के बात नहीं करबी। कान पकड़, कान पकड़, चल चल बैठ बैठ। वैसा कथी होइ है? उठ बैठ चल। हे, वैसा कथी होइ है? आइ के बाद एकरा सबक सीखतै। हाँ। आइ के बाद नहीं करबै। हम मोबाइल नहीं वो है देब। ना एमर ला। मोबाइल नहीं देब। ठीक है ना देब, ओकरे नहीं एकरो सबक सिखावा। चल। उठ बैस कर। बैठे जे तोर हम थप्पड़ देबो लाइन। हां। तू ओकर कान पकड़, पकड़ तू ओकर पकड़। नीचा कैला होता। जाय। हम ले पुगै छियै। जागै तऽ ओकरा कह न पकड़ तऽ दम होइता। झुक झुक तू। जागै। तू ओकर पकड़, कान पकड़ा नहीं। गजागा चोर है ऊंचा बेटा। पकड़, कान पकड़, कान पकड़। धौआ है हाथ ना। ला धोए ले। जाके तोले। कान पकड़ गोड़। तू ओकर पकड़, तू ओकर पकड़ रे। ओकर हाथ में पोबी है, छोड़ दह ना, धिया पुता है। हाथ सारे हम छोड़ कर देबो। हां ले जा। उठ बैठ उठ बैस करू। हां। जमाइए। कनिया छोड़ दै छमके आइ के बाद तू अभी नहीं न दे। हाँ चलो, मूर्ख कही का, केहन मूर्ख से बियाह भऽ गेल। ले ला बाप के मूड़ी, ले ला, लऽ गेलो मोबाइल हमर कनिया। मोबाइल दे रहे। कान पकड़ला से मोबाइल भेटिए तऽ बुढ़वा लगमे 10 दिना काम कान पकड़बै तऽ 10 गो मोबाइल होतै।